ठाकुर सबके चक्कर में पैदल यात्रा कऽ रहल छी। ओ कतऽ जाइ छियै? हेलैसी। पैदले पैदले हेलैसी जाइ छै लोग, गाड़ी से जे है आ घोड़ा से जे है। हमसब कहलियै जे बंधु पैदलो जाके देखै छियै हमसब जे 10 दिन में कि 20 दिन में पहुँचे। कते मेहनत लगैया हमरा सबके चले में। केहन लगैया यौ? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया ने? आ बहुत प्राकृतिक के देखै छियै दृश्य सब कते नीक लागि रहल है देखे में। आ नीचा में देखियौ, नीचा के सीन देखबै छी अहाँ सबके। पहाड़ पर से जे पानि आबि रहल है, ओहिमे से पानि आबि रहल है, अहाँके बहि रहल है, की बुझलियै? देखियौ कते रफ्तार में। पहाड़ के रास्ता हमरा सबके चलि एलै चढ़ै वाला, की बुझलियै, जे ऊँचगर में चढ़ऽ पड़तै। आ अथी प्यार के जे है ने, कते नीचा है, कते ऊपर चलि एलियै हमसब। आ आओर जाय पड़तै हमरा बुझाइ 10 किलोमीटर ऊपर प्यारे, तकर बाद मंजिल मिलतै। आ पूजा पाठ कऽ के जे है ने से विदा हेबै हमसब, की यौ? हाँ, एकदम एकदम। एकदम जय जयकार है। कोई खेने पीने छियै कि नहि, कि ओनाहिते छियै? नहि, एखन तक तऽ उपासे छी। उपास है। आ देखियौ जल परी सेहो आबि रहली है। देख लियौ, दर्शन कऽ लियौ अहूँ सब। एगो भैंस चरबा सेहो हमरा मिलल, देखियौ भैंस चराबै छै। देखियौ रास्ता, देखियौ कते ऊंचाई पर है, देखै छियै? के हाथ में हुआ। जंगल देखियौ, पहाड़ सब सेहो नजर आबि रहल हेतै कतौ कतौ से। ए ठाकुर। हाँ, बोलिए सर। कैसा लग रहा है चलने में? अरे, बहुत अच्छा लग रहा है, लेकिन गर्म से गार लाल हो गया, क्या बोले। तो गाँव मरा लो हमसे। तू जो है तो बसी को समझेगा नहीं कभी भी। इतना पहाड़ पे चढ़ने का क्या जरूरत है? काम ले हम सब आए थे, वो काम के बहुत नज़दीक आगे हैं क्लिनिक के पास, क्योंकि दवा लेने के लिए आए थे यहाँ पे। देखिए आ गया क्लिनिक का अंदर का नज़ारा है, कितना सुनहरा लग रहा है देखने में। देखिए आसमान, पेड़ पौधा सब। एगो जानवर पीछे भी है। जैसे कि देख रहे हैं, एगो जानवर बहुत पाछे हो गया है। देखिए ना, पे लिखल की है।